मम्मी हम जा रहल छियौ तैयार होय। जो बेटी तैयार हो जो बढ़िया से, मास्क उक्स लगा लिए बढ़िया से, बुझले? ठीक हो मम्मी, अभी हम जा रहल छियौ तैयार होय बढ़िया से, ठीक हो? चल हट, 4 घंटा से तैयार हो रहल छे। हाँ हो भाई, 4 घंटा में तैयार। तोरा कथी हो रहल हौ? हमरो तैयार होय के है पार्टी के लागी। चल हट जल्दी बस। आइयो के दिन में तो दोनों झगड़ा करे छे, तुमको अकल हौ तोरा दोनों के अंदर? जो देख दरवाजे पर कौन आयल हौ। भैया तू रुक जा, हम जाइ छी देखे, पहले तू तैयार हो जा। कितने समझदार हो तोर बहिन, और एक तू छे। 1 नंबर के दूध है, 1 नंबर के चुड़ैल है, और मम्मी के चमची भी है, और मम्मी कहे छे बहुत अच्छा है। थू। हैप्पी बर्थडे मुधौसी। Thank you. अंदर चलो, अंदर बैठू वहाँ सब, तने हम केक लेके आवे छी। ले बेटी केक काट। Happy birthday to you. Happy birthday to you. त्री बउआ शरबत पी लिउ, अहूँ लिउ शरबत। हाँ हाँ लाइए। कथी के शरबत है जी? ई तो सरल करेला के जूस है। ले बेटा तू पी। ना ना हम शरबत ना पी छी आंटी। झूठे, भैया के बर्थडे में आयल रहले त बहुते मांग मांग के शरबत पीत रहले, हमरा बर्थडे में न पीछे। रुक हम तोरा पी लबे छियौ अपना हाथ से। ना ना मुधौसी, हम ना पीबू शरबत, बल्कि दोसर चीज खा सकै छी पी सकै छियौ। ला केक, ला केक खा लै छियौ। नहीं नहीं हम केक नहीं देबो, हम 2 दिन के बाद खबै। कल कभी कोरोना के टाइम है ना, कोनो भी सामान खाए पिए वाला लगे छै ना कोरोना के टाइम में, तो 2 दिन के बाद खाई छै, ओही के लगे हम तोरा ना देबो केक। सही कहली ना मम्मी, बड़ी समझदार है हमार बेटी। हाँ भाभी जी बहुत समझदार है यहाँ के बेटी। पप्पा बड़ी कस के भूख लग गेलै हमरा। भाभी जी कुछ खाए पिए के व्यवस्था करू तो। हाँ हाँ भाई साहब ई लियो खाओ। ई तो कांचे सब्जी है, इहे खाए पड़ता है। ई कच्ची सब्जी ना है, सलाद है, और वही के साथ नींबू भी है, ओकरा निचोड़ के आ मिला के खो तो वही से विटामिन सी मिलता हो। चल हट, हम ना खाई तोरी फालतू खाना, बेकार में हम तोरा लगे तो महंगा गिफ्ट लेके अइलियो, लेकिन कोनो फायदा ना भेलै। अहाँ सब चैनल के कदू सब्सक्राइब, और बगल में एगो घंटी दिखतै, ओहि घंटी पर अहाँ सब चप्पल से मारू या ईंटा से मारू, हमरा ऐसे कोनो मतलब नहीं, बस वो घंटी बज जाए के चाही।